नमस्कार प्रणाम साथी सब। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी सब गोरा नीक हेबै। हमहूँ सब बहुत नीक छी और अहाँ सब देख रहल छी ई ब्लॉग इशिका मैथिली ब्लॉग। बहुत दिन बाद आइ हम ब्लॉग लेने छी और ई ब्लॉग है अहाँ सबके पमरिया गीत और खेलौना गीत के। तऽ साथी सब ई गीत सब रिलीज भऽ गेल है, शायद अहाँ सब देखने हेबै या नहि देखने हेबै, तऽ एक बाजी जाकऽ जरूर देखब। पमरिया गीत अहाँके अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज भेल है और खेलौना गीत है मट्ठा गढ़ा दी है न पियाजी, तऽ ओ मैथिली हिट म्यूजिक चैनल पर रिलीज भेल है। दुनू गीतके चैनल है, एकटा अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल और एकटा Maithili hit music YouTube channel. तऽ दुनू गीत दुनू चैनलमे रिलीज भऽ गेल है, अहाँ सब जाकऽ जरूर देखब और हमरा एहिमे कहब कि केहन लागल, हमरा कमेंटमे जरूर कहब। और हमसब एतऽ रिहर्सल कऽ रहल छी, देख सकै छी अहाँ सब गीत है दोसर आ कऽ रहल छी दोसर गीतके रिहर्सल। हमरा सबके एहने होइत रहै, हमसब टिकटॉक रील्सके रिहर्सल मतलब पर्सनल कामो सबमे करैत रहै छी और प्रोफेशनल कामो सबमे करैत रहै छी। तऽ देख सकै छी अहाँ सब। दीदी गाइस हम सब अभी एकटा गीत है खेलौना, मैथिली खेलौना शूट कर रहल छी और एकटा गीत है पमरिया। अतः आयल छी बनिनिया गाँव में, फेवरेट गाँव है, वायरल गाँव। चलो दीदी चलो। देखियो तो हमरा सब फिल्म के साथ देखियो। बकरियों के क्यों? रहते ना बकरी, बकरी रहता है कहीं साफ कर बधाइया मांगने। हाँ जी राजा के घर है। हाँ जी कहता राजा के घर है। हाँ जी केना कभी कभी राजा के घर है। केना करू क्लिक भऽ के छोड़े सुना पाई मनीषा के अपना संग राख लिए। आदमी हाथ पर घूम। हाय मनीष। जानू लुअर नहीं आके मनीष। म्यूजिक जायकाट कहता है, जायकाट में होते हेडफोन। हेडफोन के माइक काम करे है यो, हेडफोन के माइक काम करे है। भैया भौजी सेहो नहीं है। अरे भैया जी रोजे रोजे देखियो गाइस कथी कहै छै कचरी पर कचरी ताई बन भैया से कोई नहीं भैया जी तीन से बजा दिए। रोजे रोजे बजाय दे रहा हूँ, बजाय दो, बजाय दो। यो अपना दोनों के सेम है, मैचिंग है। केना मैचिंग भऽ गेल? अहाँ हमर मैचिंग केना केलियै कि जान दुनू गोरा डैंड्रफ से परेशान हम लोग हैं गाइस। हॉस्पिटल के खर्चा हमिए मारू मोर भात हमर पेटे करतै बाप नैया कहिना बाप के नाती लागी बढ़ा दे। ओ कहिए देने छै दोस्त जो तरीका से फास्ट कऽ देने छै। नहीं जेना बुझाय भैंसी के गाड़ी में कोन परू है। ल रेडी ल। शहर के काट दो ना। फूल वाला बनबै छियै आनो तऽ फूल नहि ला। कुत्ता कहै छी। बढ़िया। ला बनाउ न। दिया। म्यूजिक। हाँ जल्दी कर। हॉस्पिटल के खर्चा हमिए मारू मोर भात हमर पेटे करतै बाप नैया कहिना बाप के नाती लागी बढ़ा दे। सब राख लै छी ना। ला एहिया से लै छी। आ गया। ला ताक। हॉस्पिटल के खर्चा हमिए मारू मोर भात हमर पेटे करतै बाप नैया कहिना बाप के नाती लागी बढ़ा दे। दाइ एकचोटि यतिकै डायलॉग दिनु त तपाईँ बोलेर सुन्नुभयो नि कति बिपिएम जस्तो लाग्छ थाहा भयो आइडिया हुन्छ नि होइन? बच्चा सुतल है हमर कन्हैया हमरो ललन मा सजन झुन झुमा गढ़ा दियो। अलिकति उता उता सपोर्टमा इसलिए हम अहाँके सपोर्ट में छी। तऽ साथी सब अहाँ सबके ई दुनू गीत केहन लागल अहाँ सब देखलियै कि नहि? यदि नहि देखली तऽ अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर पमरिया गीत देख लेब और मैथिली हिट म्यूजिक चैनल पर जाकऽ मैथिली खेलौना गीत देख लेब। ई दुनू गीत अपना सबके मैथिली पारम्परिक गीत है और ई आइ काल्हिके बच्चा बुच्चीके नहि पता रहै है गाइज। तऽ हमसब ओकरे सब ला बनबै छी ताकि अपना परम्परा अपना मैथिलीके परम्परा गीत अपन रीति रिवाज सब हुनका सबके पता चले आइ काल्हिके धियापुता सबके और कते बड़को सबके नहि बुझल रहै तऽ हुनको सबके पता चले। और हम चाहब कि अहाँ सब अपन बच्चा बुच्चीके अपन मैथिली पारम्परिक गीत अपन मैथिली पारम्परिक रिवाज रीति सब देखाउ और सिखाउ ओकरा सबके। अहीं सब सिखेबै तब होतै। और खास करके हमसब एहने सिखाबऽके लागि या बच्चा सबके जानकारीके लागि एहन एहन पारम्परिक गीत सब निकालैत रहै छी। ओना ओहिके अलावा हमरा सबके कुछो तऽ अथिए नहि है कथी कहू, लेकिन अहाँ सबके नीक लागल है तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब और सब दिन एहने सपोर्ट माया प्रेम दैत रहब जे अहाँ सब अखनो दै छी हमरा पता है। और अखन ठण्डीके समय है तऽ अहाँ सब प्लीज बचिकऽ रहब। आबऽवला नया वर्षके 2026 के हैप्पी न्यू ईयर सब गोटाके एकदम नया वर्षके हार्दिक मंगलमय शुभकामना। सब गोटाके नीकसँ मनायब और सेफली मनायब सब गोरा। और हमहूँ न्यू ईयर प्लान कयने छी किछु किछु करऽके किछु अलग करऽके जे सब दिन हमरा मनमे रहै कि हम ई करब ओ करब। पॉजिटिवली चीज है अहाँ सबके हम जरूर देखायब और अहाँ सब जरूर देखब। हमरा पता है अहाँ सबके ब्लॉग नहि अबै तऽ अहाँ सब कमेंट करैत रहै छी सब दिन ब्लॉग लाउ, लेकिन की करू जहियासँ ठण्डी छलै तहियासँ एते मोन खराब होइए। जहियासँ माय बनली हम जहियासँ बच्चा भेल तहियासँ बड़ मोन खराब होइए। पता नहि महिलाके शरीर कथी है कि बच्चा भेलाके बाद टूटे जाइ है कथी करू। ओ तऽ सब महिलाके बात है हमरा अकेले तऽ नहि है, लेकिन तैयो अहीं सबके हिम्मतसँ हमहूँ अगाडि बढ़ै छी आओर हमहूँ काम करै छी। तऽ एहने हिम्मत दैत रहबै। जय सियाराम, बहुत बहुत धन्यवाद, बाय, गुड नाइट।